जेतै ट्रैक्टर आबि कऽ बैठल छै खेतमे छिटैयो वाला है तब ने जकरे ला काम होइ छै तकरे लए जाय पड़तै। राम खेलन छियै रे रे राम खेलन या बुआ बाहर या बाहर या। हाँ काका भने ने नहि एलह, पैसाके बड़ी जरूरी रे। बैठ बैठा छै कुर्सी दुआरे पर बैठ, लाबऽ पैसा लाबऽ। हमरा बाप रे तते आतुरी छलै ने पैसाके जे अङ्गनामे बजबो करै छलै हमर परिवार, पैसा के ने लए लेलियै गिरहतसँ। फेरो पैसा लए एते भूखल छी? अरे पैसा तोरा लए छह ने हो, हमर तऽ पूँजी लागि कहने गेल छै। रहियौ ने जे खेत ओहि चौक पर 2 कट्ठा उखाड़ने छियै। अरे उखाड़ा कि पुखाड़ा ओहिसँ मतलब नहि, सुधीरबा हमरा जान नहि छोड़तै। 2.5 बीघा खेत जोतना छै ओ। तब ओकरा पैसा नहि देने कतऽ उधारी के दे दै छलियै अखाड़ महीना जे जहाँ रहै सब कतबा गजार कए कऽ। नहि ठीके छै तऽ ओ उखाड़ि देने छै, ओहो एको कट्ठामे से बिक जेतै ने, सबसँ पहिने तोरे पैसा दए देबो बात तब जाके पैसा लए कऽ नहि एलह तू? अरे नहि एलियै। अजुका टाइम कहने रह ने पैसा 2 दिन के बाद हम तेसर दिना नहि एबो। नहि भेलै तऽ आब कहलियै तोरा कहि देबो तऽ बात बुझि जेतै। है तेरी में वएह बात काम तोरो एकटा- छुछे धनिक बना देखबैत रहै छै दुनिया के, ऐसा है वैसा है आ कतौ कुछो नहि है। कहलियौ की जे बिया देखी 2 मन खेतमे राखल छै, ट्रैक्टर ठड़ा भेल छै, सुधीरबे गेल छै। जो न छिटिया तऽ खेत छोड़बै लए केहन पूछऽ लगली, भट्टा से ना मारि दै छी। अरे तऽ दुनियामे एना भए गेलै तऽ हम की करबै? जोन हवा आब हमर तू के रहली, हम है नहि तू गिरहत रहली नहि हम तोहर कोइ आब छी। खेत नहि करबी तऽ ई हित प्रेम नाता पता सब टूटि गेलो, कुछो नहि रहलो। आब आब ये पहिलुकबा बात ताकै छी ने जे एतनो टाका काम पर बाजारो से फोन कए दे रे राम खेलन 5 सेर पियोज ननिया बिना पियोजे के तरकारी खैया। गोर लागै छौ गिरत गो। नीके रह। कोने कोने गो? ए कोना कोना बिया कहै छै चल खेत में छीट दिया बिया। हम कहलियै पैसा लए के गेलै ई तऽ बिया छिटबै लए गेलै। खेत के बिया फेर छिटाबल तोरा लेल छुकैला। अरे ई 1.5 बीघा के ना बिया खसेने रहियै अपना, 1 बीघा पुवरिया चौरी के बिया रहे ने बाकी। ले तब तू आर की विचार छौ जाई? ट्रैक्टर एकटा खड़ा बात छै कहत। सुधीरबा के ट्रैक्टर। रो एकटा बात कहत, 3 पीढ़ी बीत गेलो हमरा दुआर में रो एहन टेटाल भाषा नहीं निकले। बढ़िया बात कहली, दादा हमर तोरे लए गुजारलको, बाप तोरे लए गुजारलको, परदादा तोरे लए गुजारलको, लेकिन हमरा आधे पेड़ा में छोड़ दे। हमर 3 पीढ़ी तोहर बेमानी केने रहो, विश्वास छलो ने? नहीं, से तो आइ ये एक राति कोई कुछो फूक देलकै, हवा उठले झट से ना खेत आबि के सुना देली रे खेत में हर मालिक से की गमल छै? हमरो ने के जमीन लाके गरीब सब जिए छै या खाय छै। आ देखो न तू जन धनिक से आब देखो न पावर गरीब से नहीं जेबी बिया छिटैला। नहीं हम नहीं जेबो, हमरा लग पैसा आइ साँझ तक में हमरा कोनो भी हालत में दए दिअ ना तऽ हम चल जेबो डेरा पर, तऽ ओहिठाम की हेतो नहीं हेतो अलग बात छौ। हमरा हमर आइ काल्हि मूड खराब मंगनी छै। में बेइज्जत करबी डेरा पर ना आबि हमही आबि के दए जते देबो। तऽ रोज कहिने लेबै गो। आइ काल्हि हमर मूड खराब छै, हम एक दिना बर देबो 1000 टका लेबो। खाय पिए ला क्या टाइम लेबै से कहि दे सुना कऽ लटर पटर कथी पैसा लऽ जेबो तऽ हमरा रोजी रोटी छोड़ि के जाय पड़तै ने, ताहि दुआरे हम तोरा लऽ जेबो तऽ मतलब 1000। चीन पहचीन सब छोड़ि देली। तू के छी? हम के छौ नहि चिन्है आ तू सम्बन्धे सब चीज काटि देली तऽ तोरा चिन्ह कऽ हम की करबो? हाँ तऽ व्यक्तिगत हम ही टा नहि ने केलियै। व्यक्तिगत दुनिया कुछो केलकै लेकिन तोरा कानि कऽ कहलियै गो दुनिया ये बगल से बगल उलटि जेतै लेकिन हम बेमानी नहि करब। तऽ ककरा मन में की छै से हम भगवान हमरा से मन में बुझै छै छियै। ओ बात सादा कोरा कागज, ओ जमीन तोहर छियौ, ओ तोरे रहितियौ, लेकिन तू ओहि चीज के नहि बुझि कऽ तू हमरा से नहि हित से अलग कए लेली। जो ने तू करिहे, एकटा तोर बात बुझले कि रहत गो, हमर बात के विश्वास नहीं करते भी। है सार ने तऽ काल गिरहत, खिना गिरहत, जते छै ने गिरहत। धनिक आ जमींदार सब ए। सुखल रोटी नहीं भेटत सके कुर्सी बैठल बैठल गो। गिरहत नहि केना कही नहि भेटतै? सार बेच मारबो। लेबै 2 कट्ठा रो। ई की छोटी मुँह बड़ी बात बाजि क्या बिल से बेचै छी? कहाँ दै छी पैसा? निकाल ना। ओ तऽ चौक पर जमीन छै नहि बिकै नहि छै। कतौ के नहि बिकतौ, के चौरी लेतौ? में हम बेचबै 1.5 लाख गरीबहा रुपया। नहि लेतौ तोहर के जमीन। जाइ तऽ धनिका के लै छौ तोहर जमीन? पैसे नहि छै तऽ कत लेतै कतऽ से? पैसा तऽ जोहरे सब धनिका उखाड़ल न छौ खेत, सुति भरना खेत छोड़बै लए। आब ओकर खेत लेतै कि तोहर खेत लेतौ? जाहि ने के लै छौ, हमरा नहि नहि जेबै चाही। बिया छिटै लए? नहि जेबो। नहीं गो। जहिना तहिना छीट लेबै अपने से। जैना तैना या तो तो यली के खुशामद करेला काल खिना तोरा चरण पर नहीं आवे पड़तो। ए, ओते चढ़ि बढ़ि कऽ नहि बज। ठीके कहै छौ, छोड़ा के छोड़ा के समेट ले नहि नहि के नीक बात कहै छौ, जे कहियो ने हम कह सकतियौ से बात कहै छौ हमर भाय। बेसी हीरो पानी कनी मनी पढ़ि लेना छौ तऽ की कमै छै? जमींदार वाला तऽ कहते है गो है गो हे चल हमार खेत में ये कति ये कति माइक लगा लियो या न काल न या बड़ा तो हमार हमार नाम न टर न टर गो। बाप रे बाप। ठीके कहै छौ। एरो बेचिए बेचिए खेबै रो। जो ए बिकतौ तब न खेबही, बिकतौ तब न खेबही। बैंक में भरि देबै रो कृषि विकास ओहिटा बैंक में हेते टका देतौ देखबो ने। दै छै ने लोन बैंक कते पर। मूल्यांकन दै छै से बुझना छी? कते? 10,000 से 15,000, 30,000 लास्ट। लोन उठा लेबै। तऽ जो ने उठा, कते देतौ लोन? भाषण आइ करे। ने काल्हि तऽ बेचै। 1,000 के 1,500 लेबही तबो खटेबो। ए, धनिक के शान कतऽ? तक जब तक गरीब छै तब तक धनिक के शान छै, जब तक धनिक छै तब तक गरीब छै। दुनिया संसार अहिना चलै छै। कते में खटबी तू? हमे? हाँ? 1,000 टका लेबो। 1,200 देबो तऽ दड़बड़ देबही ने? देबो। तऽ भए गेलै ने। तऽ तऽ देखबो ने, 1,200 मे तू 1,100 टका जखनी ओहिमे से उन्नति हेतौ, 100 टका माइनस मे जेबही। बट चिन्हा सब चीज छोड़ि देबही। गिरहत के चाहिए, हमरा 1,200 देलही ने, तोरा काटि मारि कऽ 1,500 टका चाहिए, हम बुझै छियै ने। अपने से छीट ब्याज लेबै के ओते। ब्याज जोड़ै छी, तकर ब्याज से घाटा मे। ओते तू हमरा धाक नहि देखा, अपने से छीट लेबै हम। देखी तू। केहन केहन गेलै आ कहै छै। देख लही तू, मोटगरे जेबरी नहिये जनमतै बियाह पोर हाँ साल तऽ जनमतै। जो ने, तोहर खेत छौ, बौगे बुनि चल। दिए। चल। कहै छै कि हवा देखबै लए आबै छै, पैसा ने कौड़िया उतान हो गेल छौड़ी। हम कहलियै पैसा लए कऽ एलै, हुलसना बहरेलियै घरसँ, ई तऽ छुछे मुखड़ा देखबै लए एलै, मुखड़ा चाँद के टुकड़ा। हाय हाय हाय, जमींदार बनै छै।